हेलो गाइस, तो पार्ट 1 के एतेक प्यार देवे के लेल अहाँ सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। एकदम दिल गुर्दा फेफड़ा खुश कऽ देलहुँ। अखन हम छी सुधांशु के ननिहाल मुरली में। खुश और विशाल के साथ पोज लेत हुए एकदम जे छै से शुरू कऽ देलहुँ हँ। और देखियो साजन भी रहे, बीस कोबरा के देखियो सुधांशु 20 फेंके में लागल है। कुछो भी फंक्शन हुए कैमरा वाला के गारि नहीं पड़े तो एहन भए नहीं सके। तो फिर आगा बढ़ैत हुए जे छै से सब डांस उंस करैत हुए और जे छै बरुआ के पीसा के भी नचायब शुरू भेलै, मतलब सुधांशु के पप्पा के सबके नचा के तकर बाद शुरू भेल बरुआ के मूड़न स्टार्ट। बरुआ के दादी जे सुधांशु के नानी छथिन तखन केस लड़ल है। मुंडन समाप्त होते कोको कोला के बोतल गायब, त रणवीर धरा गेल डांसर के हाथ। आब रणवीर के खैरियत नहीं। तहन बरुआ के हुआ लागल दुर्वा छद और गोर लगाए के कार्यक्रम शुरू होत। अब जे छै से पार्ट 3 के इंतजार करू अहाँ सब।